हेलो, केहन छी अहाँ सब? स्वागत है हमर ब्लॉग में। हम सारिका झा। चलू आइके सुबह से लेकर के पूजा करत तक बेरके किछु किछु क्लिप देखबै छी। वैसे मेन मुद्दा छलै हमरा एहि ब्लॉगमे बाजऽके, नहि तऽ हम म्यूजिक ही डालि दै छी ज़्यादातर, कि ई कभी कभी आदमी बहुत ज़्यादा परेशान भऽ जाइ हइ कुछ कुछ आदमीके हरकत सबसँ। आ ओ हरकत आदमीके तब शुरू होइ हइ जब हुनका खानदानसँ, हुनका घरसँ, हुनका परिवारसँ या फिर हुनका रिलेशनसँ एकोटा आदमी एना एक्टिव भऽ जाइ हइ सोशल मीडियापर, मतलब ब्लॉग डालऽ लागल, रील्स डालऽ लागल या फिर किछु एहन पोस्ट करऽ लागल, तऽ सबके तिल नहि कहै हइ जे तिलमिला जाइ हइ मन, तऽ सएह तिलमिला गेल रहै हरेक आदमीके। खैर, कोनो बात नहि, करू, अहाँ सबके जे इच्छा हइ से सब करू। हम जे स्टार्ट केलियै तऽ करीबन आइ हमरा 15 दिन स्टार्ट केला भऽ गेलै। एहि 15 दिनमे हम हर एक आदमीके, अपन रिलेशनवलाके बात कहै छी, कि ई कहले रहियै कि हमर पेज है, हमरा फॉलो करब, हमरा अहाँ लाइक करब, अहाँ ई वीडियोके शेयर भी करब, अहाँ देखब जरूर। हँ हँ, बिल्कुल देखब, बिल्कुल देखब। हमरा हर एक आदमी इहे बात कहलखिन। कोइ ई नहि कहलखिन जे हँ, हम नहि देखब। ओहि आदमीमे से 25 गो मात्र आदमी छथिन जे हमरा फॉलो कयले छथिन, आ ओहि 25मे से मात्र 10 या 15 आदमी एहन होइथिन जे हमर ब्लॉग देखैत होइथिन, आ देख करके न लाइक करतनि, नहि कमेंट करतनि, नहि शेयर करतनि। आ तब उहे आदमी साइडसँ मैसेज करतनि व्हाट्सअपपर, या फिर कॉल करतनि, या फिर मैसेंजरपर मैसेज करतनि कि केहन चलैए, नीक चलैए ने? हम तऽ देखै छी। आ जब पूछि लिअ कि की देखै छी, कनिक बताउ, लेटेस्ट पोस्ट बताउ, तऽ नहि, लेटेस्टवला तऽ नहि देखलियै, किनका काजमे लागि गेल छलियै, ताहिपर नहि देखलियै। देखू, हम हरेक आदमीके कहि रहल छी, हमरा पता है कि हमर फेसबुकपर, यूट्यूबपर जतेक भी देखयवला आदमी छथि, ओहिमे बहुत कम अपन आदमी छी, आ अपन आदमीमे भी बहुत कम छी जे हमरा वीडियो देख रहल छी आ लाइक करै छी। आओर जतेक बाहरवला आदमी हइ, जे बिना फॉलोवर्सके आदमी हइ, तऽ ओसभ देख रहल हइ। खैर, हुनको सभके लेल कहि दै छी, अगर अहाँसभ नॉन फॉलोवर छी तऽ अहाँ फॉलो कऽ लिअ देखयके लेल। आओर अपन आदमीके कहै छी, कृपया हमरासँ दूरी बना कऽ राखू, हमरासँ नजदीकी बनबयके कोशिश नहि करू। हम बहुत कहलियै अहाँ सबके, एक बेर बहुत कि एक बेर कहले हन। आ ई हमरे साथ नहि, हमरा लगैए ओ हरेक आदमीके साथ होइत होतै जे शुरू शुरूमे एहन काम करैए। अपन एहिके नतीजा ई अबै ने कि अपन रिलेशनवला साथ आबो या नहि आबो, अहाँके बाहरी आदमी सपोर्ट कऽ कऽ के अहाँके आगे बढ़ायत। आ जब अहाँ आगाँ बढ़ऽ लगबै तऽ हर एक आदमी अहाँके कॉल कऽ के ई कहत कि ई काम छलै, ई काम छलै, एना छलै, ओना छलै, अहाँ कऽ देबै कि, अहाँ बता देबै कि? किए बतेबै? ककरो नून तेल खाइ छी की? नहि बतायब। अहाँके जेना करऽके हैत तेना करू, नहि करऽ।